की लागैए, सरकार सही कऽ रहल छै कि 14 आदमीके मौत भऽ गेलै, 100सँ ऊपर आदमीके गोली लागि गेलै, सरकार अचानक से पूरा सोशल मीडिया बैन कऽ देलकै? सोशल मीडिया तऽ ठीक छै यार, इंडियोमे टिकटॉक बैन भेल छै, लेकिन एके संगे अहाँ यूट्यूब, फेसबुक, व्हाट्सअप हरेक चीज बैन कऽ देबै, सबसँ डिस्कनेक्ट कऽ देबै। कतेक आदमी अपन सोशल मीडियासँ, स्पेशली यूट्यूब पर कतेक कैरियर बनल छै, कतेक सिंगर पर अपन गाना डालै छै, कतेक सोशल मीडियाके हेल्पसँ प्रोग्राम बुक करै छै, आओर अचानक ई ई नियम तऽ बहुत ही गलत एलै हँ नेपालमे, एकर विरोध कऽ रहल छी। यदि भारतमे ई अचानक से एना बैन भऽ जेतै, भारतके की सीन रहतै, सोचैके मतलब घबराहट यऽ। हमहूँ एकटा क्रिएटर छी, कनि तऽ हमरो तऽ रहबे करत कि हँ भाइ, काज करलियै अहिना तऽ नहि ककरो लग पहुँच गेलियै, सालक साल मेहनत छै। आ एहिमे किछु गलत आदमी काज करै छथिन गलत तरीकासँ, नीको आदमी बदनाम भऽ जाइ छै, ओ अलग बात छै। लेकिन भारतमे की रहतै माहौल यदि एना बैन भऽ जेतै तऽ? कमेंट कऽ जरूर बतायब।